नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही टेस्टी और बहुत ही झटपट बनकर तैयार होवला बहुत आसान तरीका से चिकन रोस्ट के रेसिपी शेयर कर जा रहल छी। ई चिकन रोस्ट के रेसिपी फॉलो क के अहाँ घर के ही बहुत सिंपल सामान सबसँ होटल जकाँ चिकन रोस्ट बना के तैयार कर सकै छी, बिना कोनो झंझट, बिना कोनो मिस्टेक के। एना के चिकन रोस्ट बहुत ही टेस्टी बनकर तैयार होइ छै आ बनेनाइयो बहुत आसान छै। चलू तऽ बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई चिकन रोस्ट बनाबऽके लेल एहिठाम हम सबसँ पहिले लऽ लेलहुँ हँ 750 ग्राम चिकन। एहिके पहिलहेसँ हम साफसँ धो लेने छलहुँ हँ। सबसँ पहिले एहिमे 1 चम्मच राखि लेलहुँ हँ नून, साथे 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच मिर्ची पाउडर आ 1 चम्मच राखि लेलियै जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर आ 1 चम्मच भरि कऽ हम राखि लेलहुँ हँ एहिमे काश्मीरी लाल मिर्च पाउडर कलरके लेल। ई ऑप्शनल छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। 2 चम्मच एहिमे हम राखि लेलहुँ हँ मैदा, साथे 2 चम्मच चाउरके आटा। ए तऽ चाउरके आटाके जगह कॉर्नफ्लोर भी राखि सकै छी। साथे 1 चम्मच रखलहुँ हँ एहिमे सूजी, 1.5 चम्मच भरि कऽ राखि लेलहुँ हम लहसुनके पेस्ट, साथे 3 से 4 चम्मच के लगभग एतऽ हम दही राखि लेलहुँ हँ। दहीके जगह एतऽ कागती भी राखि सकै छी। आ ई सूजी रखलासँ बहुत ही ऊपरसँ क्रिस्पी बनै छै, बहुत टेस्टी लगै छै, ताहि दुआरे एहिमे हम सूजी रखने छलहुँ हँ। आब नीक जकाँसँ एहिके पहिले मिक्स कऽ लै छी। ई चिकनमे मसाला सब नीक जकाँसँ मिक्स केलाके बाद अहाँ लग टाइम छै तऽ 2 घंटाके लेल फ्रिजमे राखि सकै छी। ए तऽ हम नहि रखलहुँ हँ। मिक्स कऽ लेलाके बाद आब एहिके हम पकाबऽके प्रोसेसमे चलै छी। एहिठाम हम लोहियामे पहिलेसँ धऽ देने छलहुँ हँ सनफ्लावर तेल गरम होबऽके लेल। तेल नीकसँ गरम भऽ गेलाके बाद एक एक कऽ एतऽ हम मैरिनेट कयल वाला चिकनके पीस राखि लै छी। एहि तेलमे एक बेरमे जते अँटलैए ओते हम एहिठाम राखि लेलहुँ हँ चिकनके पीस सब। आब एहिके हम 10 मिनटके लेल मीडियम हाई फ्लेम पर पाकऽ देब। ताहिके बाद एहिके हम पलटा लै छी। एहिठाम हम एकटा सलाह देबऽ चाहब, जखन ई चिकनके पीस रखबै तखन गैसके फ्लेम एकदम हाई राखब, ताहिके बाद एकर फ्लेम एकदम मीडियम लो कऽ देब, जाहिसँ कि चिकन भीतर तक नीक जकाँसँ पकै। यदि हाई फ्लेम पर पकेबै तऽ ई भीतरसँ ओते नीकसँ कुक नहि होइ छै, ऊपर ऊपरके लेयर सब पाकि जाइ छै, भीतरसँ काँचे रहि जाइ छै। ताहि दुआरे लो फ्लेम पर ही एहिके फ्राई करब। चिकन के सब पीस सब पलटा लेलाके बाद दोसरो साइडसँ एहिके हम 15 मिनटके लेल आरो पका लै छी, जब तक कि दुनू साइडसँ गोल्डन ब्राउन नहि भऽ जेतै ताबे तक। एतऽ ई चिकन पीसके पकबैत 15 मिनटके लगभग भऽ चुकल छै। देख सकै छी दुनू साइडसँ नीक जकाँसँ पाकि चुकल छै। आब हम एतऽ गैसके फ्लेम हाई कऽ कऽ 1 मिनटके लेल आरो चलबिते एहिके पका लै छी, जाहिसँ कि ऊपरके लेयर नीकसँ क्रिस्पी भऽ जाय। एहिठाम हम एहि चिकनके पीस सबके गैसके फ्लेम हाई कऽ कऽ 1 से 2 मिनटके लेल आरो पका लेलियै उल्टबैत पलटबैत। ताहिके बाद एहिके हम निकालि कऽ राखि लै छी एकटा टिश्यू पेपरके ऊपर, जाहिसँ कि एहिमे एक्स्ट्रा तेल एहि टिश्यूमे एब्जॉर्ब भऽ जेतै। एहिना कऽ एहिठाम हम सब चिकन रोस्ट सबके फ्राई कऽ लेब। देख सकै छी चिकन रोस्ट एकदम नीक जकाँसँ कुक भऽ गेल छै दुनू साइडसँ। एहिना कऽ सेम तरीकासँ बाँकी बचल चिकन सबके सेहो हम फ्राई कऽ लेब। एना कऽ कऽ चिकन रोस्ट बनबैत काल तेलो बेसी नहि लगै छै आ बहुत ही आसानीसँ बनि जाइ छै ई। आ देख सकै छी देखते कतेक टेस्टी लागि रहल छै, खाहोमे ओतबे टेस्टी बनै छै। एहिठाम वीडियोमे देख सकै छी जते हम तेल रखने छलियै ओतबे तेलमे हमर सब चिकन फ्राई भऽ कऽ तेल भी एते बचि गेल छै। एहिठाम हमर चिकन रोस्ट बनि कऽ तैयार भऽ चुकल छै खायके लेल। देख सकै छी चिकन रोस्ट देखते कते टेस्टी लागि रहल छै, ई खाहोमे ओतबे टेस्टी छै, बनेनाइयो बहुत आसान छै। ई चिकन रोस्टके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब आ केहन बनल अहाँ सबके चिकन रोस्ट सेहो हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब। यदि ई वीडियो नीक लागल हैत, कनिको हेल्पफुल रहल हैत अहाँ सबके लेल, तऽ वीडियोके लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो ई वीडियोके शेयर करब। यदि एहि चैनल पर नया छी, चैनलके अखन तक सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। साथ ही कोनो किसिमके सलाह सुझाव हेतै सेहो हमरा कमेंट करब। वीडियो लास्ट तक देखऽके लेल सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।